आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन आमोसो के पोथी के छठम अध्याय के अध्ययन कऽ रहलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के एहि अध्याय के छठम अध्याय के सातम पद सँ लऽ कऽ 14 पद धरि देखब। आजुक दिन हमरा सब एहिठाम एहि अध्याय में देखब जे ओ अपन विधा में सबटा बातक देखैत छथि। ध्यान दियौ, राष्ट्र 3 प्रकारक पापक कारणे खसि जाइत अछि। आमोसक ई समाद, आमोसक ई भविष्यवाणी हुनके युग में पूरा भऽ जाइत छनि। उत्तरी गणराज्य नष्ट भऽ जाइत अछि आर तकरा बाद ओ सबटा दासत्व में चलि जाइत छथि आर यह पाप राष्ट्रक खसा दैत अछि। पद 4 में ओ ललसाक पापक विषय में कहैत छथि आ ओ अपन बातक कहैत छथि जे अनैतिक दैहिक पाप सेहो थिक, अर्थात ई पाप राष्ट्रक सेहो खसाबैत अछि। आर पद 5 में ओ लुकायल संगीतक विषय में कहैत छथि आर पापक यह समग्र भाव में स्वयं को राखैत छथि। आर पद 6 में ओ अन्हारक के पापक विषय में बाजैत छथिन आ पाप जे अछि अन्हारक पाप ओ थिक शराबक पाप, अर्थात पीबा के पाप। ई अन्हारक पाप भेल आर यह पाप मनुख के खसा दैत अछि आर एहि पाप में शामिल अछि स्त्रीक साथ अनैतिक संबंधक पाप। खाऊ पीऊ आर मगन रहू। बहुत लोग एहि बातक कहैत छथि जे मनुख के अन्हारक के पापक दिस लऽ जाइत अछि आर एहि पापक कारणे राष्ट्र विनष्ट भऽ जाइत अछि। जेनाकि ओ अपना युग में एहि बातक के घोषणा कयने छलाह, भविष्यवाणी कयने छलाह आ ई बात ओही काल में पूर्ण भऽ जाइत अछि। अर्थात मनुख अपन महिमा के देखेबाक प्रयास करैत छथि, मुदा परमेश्वरक महिमा के आगू में हुनक महिमा के एको रत्ती नहि चलैत छनि। आर यह सबटा बात मनुखक हृदयके खोलि दैत अछि आर ओ अपन महिमाके प्रकट कऽ दैत छथि। अहाँ अपन सम्पूर्ण संसारक अपन हृदयमे समा कऽ राखि सकलहुँ हेँ आ एहिके बादो अहाँ अपना आपके संतोख नहि कऽ दऽ सकैत छी, अर्थात संतोख नहि कऽ सकलहुँ हेँ। यह बात महत्वपूर्ण अछि आर यह मनुखके परमेश्वरक दिसों हृदय विदारक कऽ दैत अछि जे मनुख जाति एहि बातक बुझलाहा कि नहि। इजरायली के पाप अवज्ञा के राष्ट्रक विनष्ट कऽ दैत अछि। दोसर गप में इसराइल जे पाप कयलाहा ओ एहि पापक कारणे नष्ट भऽ गेलाहा। एहि दुआरे ओ अब बंधुआई में पहिने जेताह आर जे सब टांग पसारि कऽ सुते छलाह हुनका सभक विलासिता चलि जेतनि। एहि बातक हमरा लोकनि आमोसक पोथी 6 अध्याय तकर 7 पद में देखैत छी। एहि दुआरे एकटा प्रकारक के बजलाहा अहाँ जहन एहि बातक देखैत छी आ मानै छी, ई एतद पवित्र बाइबिल में एहि द्वारा बाजल जाइत अछि। ई बात बहुत ठाम एहि द्वारा परिवर्तित भऽ जाइत अछि। एहिठाम ई बात बड महान अभिव्यक्तिक दिस संयोजक जकाँ आबैत अछि आर यह अभिव्यक्ति राष्ट्रक 3 महान पापक दिस लऽ जाइत अछि आर राष्ट्रक खसा दैत अछि। आर यह एहि 3 प्रकारक निर्घिन पाप थिक जाहि पापक कारणे इसराइली सब खसल छलाह आ दासत्व में गेल छलाह। आर एहि निदेशन में ओ बाजि रहल छथि कि हमरा सब गोटेके प्रभुक संगे जिंदगी बितेबाक अछि आ नहि तऽ हमरो सभक गति बड खराब भऽ जायत। बहुत बेर हमरा सब अपन अपन पापक कारणे अपन गति खराब कऽ लैत छी आ दुख परमेश्वरक ऊपर मरि दैत छियनि। ओ सब बड़ नजीकी छलाह तहने ओ सब और नजीकी में आबि सकैत छलाह आ तहने एहि बातक अर्थ के ओ सब सेहो बुझि सकैत छलाह। ओ सबटा बात विश्वासक ऊपर आधारित अछि। आ सेनाक परमेश्वर यहोवा के मानी छनि। परमेश्वर यहोवा अपन शपथ खा कऽ बजलाह, जकरा ऊपर याकूबक घमंड करैत छथि हुनकासँ हम घृणा आर हुनक राजभवनसँ बैर राखैत छी आर हम एहि नगरीके हुनका सभक समेत जे हुनकामे छनि शत्रुके वशमे कऽ देबनि। आमोसक पोथी 6 अध्याय तकर 8 पद एहि बातक अभिव्यक्ति करैत अछि। हुनका सब अर्थात हुनका सभक राजभवन में अनैतिकता भ्रष्टाचारक अखाड़ा भऽ गेल रहनि। अर्थात ओ सब खजानाक खाली अपने विलासिताक लेल खर्च करैत छलाह, मुदा राष्ट्र में जतेक लोग दरिद्र छलाह, गरीब छलाह, हुनका ऊपर हुनका सभक मोन नहि गेल रहनि। अर्थात जतेक लोग प्रशासक वर्ग छलाह, प्रशासक वर्गक मोन ओहि संदर्भ में नहि गेलनि जतऽ हुनका जेबाक चाही। आजुओक संदर्भ में परमेश्वरक दर्शनक हमरा लोकनि एहि विधा में देख सकै छी जे दर्शन मनुख के प्रभुक लग में लऽ जाइत अछि। ई एक वर्ग भेल आ दोसर खंड भेल कि जे दर्शन दैहिक संबंधक आजुक परिप्रेक्ष्य में देखैत छी जे मनुख के संस्कृति के बिगाड़ि दैत अछि आर हुनका परमेश्वर सँ फरक कऽ दैत अछि। लुकायल संगति सेहो एकटा एहन गप थिक जे मनुख के एम्हर उम्हर कऽ दैत अछि। दोसर गप में जे केओ पियक्कड़ छथि, पीबा में ततेक ध्यान दैत छथि कि हुनका एहिसँ बढ़ि कऽ एहि संसार में दोसर कोनो गप नहि लागैत छनि। परमेश्वर कहैत छथि, केओ अहाँ सम्हरब कि नहि, किएक तऽ एहि बातसँ हम बड घृणा करैत छी। आर एहि पापक उत्तर बड प्रतिफल देबयवला नहि होइत अछि, मुदा ई पाप मनुख के विनष्ट कऽ दैत अछि पूर्ण रूपेण। किएक तऽ मनुख ई पाप करलाक कारणे पूर्णतः ईश्वर विहीन भऽ जाइत छथि आ राष्ट्र कमजोर सेहो भऽ जाइत छथि। आर इएह सब ओ बातक सिखा रहल छथि कि ईश्वरसँ अलग लऽ कऽ अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। दोसर गपमे ईश्वरसँ अलग भऽ कऽ अहाँ किछु नहि कऽ सकै छी, किएक तऽ परमेश्वरक ई वचन छनि कि अहाँ हमरासँ फरक भऽ कऽ किछु नहि कऽ पायब। आ जँ कोनो बाड़ीमे 10टा पुरुष बचल रहैक, एहिके बादो ओ मरि जेताह। आमोसक पोथी 6 अध्याय तकर 9 पद एहि बातक कहैत अछि। आ किछु पवित्र पोथी के विद्वान ई विश्वास करैत छथि जे ई बात महामारी रूपे प्लेगक औनाइ अछि आर ई बात आत्मिक युद्धक तैयारी के विषय में सेहो कहैत अछि। एक विद्वानक के मत ई छनि। दोसर विद्वान बाजै छथि कि जँ एहि तरहक गप अहाँके जिंदगीमे भऽ रहल अछि तऽ सावधान भऽ जाउ। परमेश्वर अहाँके संगमे छथि, ओ अहाँके सावधान कऽ रहल छथि कि ई काज नहि करियौक। आ जँ अहाँ एक बादो नहि मानबैक तहन अहाँ अनेरे तकलीफमे पड़ि जायब। आ जहन केकरो काका जे हुनका जानैवला हुएक हुनका हाड़क बाड़ीसँ निकालबाके लेल उठताह और जे घरक कोनामे हुएक हुनकासँ कहथिन कि अहाँक लगमे आर केओ छथि, तहन ओ बजताह केओ नहि, तहन ओ बजताह चुप रहू, हमरा यहोवाक नाम नहि लेबाक चाही। एहि बातक हमरा लोकनि आमोसक पोथी 6 अध्याय तकर 10 पद में पढ़लहुँ है। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकै छी। ई बड विचित्र अभिव्यक्ति अछि आ हम ई अहाँके की बुझायब। प्रभुके एकटा महान दास एहि बातक अपन लिखित पोथीमे कहैत छथि। ओ एकटा पोथी लिखने छलाह, ओ बड अद्भुत रीतिसँ एहि अभिव्यक्तिकरणके अपन विचारसँ नहि मुदा प्रभुके विचारसँ अध्ययन कऽ कऽ अभिव्यक्त कयने छथि। ओ आमोसक कयल गेल एहि भविष्यवाणीके लऽ कऽ बड चिन्तित छथि कि मनुख किएक नहि बातक ऊपर विचार कऽ रहल छथि कि परमेश्वर राष्ट्रक नष्ट कऽ देथिन जँ राष्ट्र संतोषमे नहि रहताह आ जँ राष्ट्र परमेश्वरसँ डेरा कऽ नहि रहतथि। प्लेगक विषयमे कतेक विस्तारसँ पद 10 मे बाजल गेल अछि आ ओ बड अद्भुत अछि। आ यैह हुनक विधाप अछि, किनका दफनेबाक अछि, किनका ई बात करबाक अछि। आ जे अपन बातक बाड़ीसँ निकालि लेलाह ई बात बड नीक कहल जाइत अछि। अर्थात मनुखके भयभीत रहबाक चाही किनकासँ तऽ परमेश्वरसँ। मुदा परमेश्वरक लोक जे स्वयंके कहैत छथि ओ एहि बातक आजुक युगमे नहि कऽ रहल छथि। हुनका परमेश्वरसँ बड कम डर रहैत छनि, ओ परमेश्वरसँ बड कम डेराबैत छथि, मुदा मनुखसँ आ संसारसँ, संसारके शक्तिसँ हुनका बड डर रहैत छनि। ओ बाड़ीक अतिरिक्त विभागमे प्रवेश कऽ कऽ एहि बातक बतेबाक प्रयास करैत छथि जे कहिया प्लेग आबि कऽ सबके घर लेतिक, अर्थात कहिया प्लेग आबि कऽ सबके घेर लेतिक। प्राचीन इसराइलमे जाहि बातक चर्चा बड आसमानसँ होइत अछि एहि बातक लऽ कऽ हमरा लोकनि घमासानके एहिठाम देखैत छी। उत्पत्तिक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 19 पदमे एहि बातक कहल गेल अछि। जँ अहाँके स्मरण होइत तहन अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ, पढ़ि सकलहुँ हेँ। और अपन माथाक पसीनाक रोटी खायल करब और अंतमे माठमे मिल जायब, किएक तऽ अहाँ ओहिमे सँ निकालल गेलहुँ हेँ। अहाँ माठ तऽ छी और माठेमे पुनः मिल जायब। एहि बातक अहाँ देख सकै छी आमोसक पोथी 3 अध्याय तकर 19 पदमे, किएक तऽ एहि बातक ओतऽ अभिव्यक्त कयल गेल छलैक। अच्छा, गाड़ल गेनाइ मृत्युक बाद देहीक मान्य आत्मिक प्रक्रिया अछि। आमोसक पोथी तकर 2 अध्यायक 1 पदमे एहि बातक बाजल गेल छल। एहि दुआरे हम मोआब में आग लगायब आर हुनक करियोतक भवन भस्म भऽ जायत आर ओ अब हुल्लड़ और ललकार और नरसिंहाक शब्द होइत होइत मरि जेताह। एहि बातक हमरा लोकनि आमोसक पोथी 2 अध्याय के 1 पद में देखने छलहुँ हेँ। यहोवा एना कहैत छथि जे हम मोआबतीके नहि मुदा 4 अपराधक कारणे हम हुनका दंड देनाइ नहि छोड़बनि, किएक तऽ ओ सब राजाक हाड़क जराक चूना कऽ देने छथि। दोसर गपमे किएक तऽ ओ सब सदोमक राजाक हाड़क जराक चूना कऽ देने छथि। एहि बातक हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ आमोसक पोथी 2 अध्याय आ तकर 1 पदमे। आर एहि 3 प्रकारक पापक द्वारा लोग नाश भऽ रहल अछि, लोग नाश भऽ जाइत अछि। एहि बातक सेहो हमरा लोकनि पवित्र पोथीमे एहिठाम बड़ गंभीरतासँ देखै छी। पहिल सामुएलक पोथी तकर 31 अध्याय तकर 12 पदमे एहि बातक सेहो बतायल गेल अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। आ तहन समस्त शूरवीर चलनाइ आर रातो रात जाकऽ साउल और हुनक पुत लहास बेतसानक शहरपनाह परसँ याबेसमे लऽ कऽ अयलाह आर ओहिठाम ओ फूँक देलनि। एहि बातक हमरा लोकनि पहिल सामुएलक पोथी 31 अध्याय आ तकर 12 पदमे देखै छी। और हुनक महिमाक एहिठाम समस्त बातक बाजि कऽ बताओल गेल छलैक। मृत्यु एहि बातक ऊपर आबि जाइत अछि ओ बड सांत्वनात्मक गप नहि भेल वा विधा नहि भेल। परमेश्वर ओहि लोकक मृत्युके विषयमे घोषणा करैत छथि। परमेश्वर अपन लोकक अपने हिसाब किताब दऽ रहल छथि कि अहूँके हिसाब किताब करऽ पड़त, हिसाब किताब बताबऽ पड़त, अनेरे ई काज एना नहि हैत। किएक तऽ यहोवाक आज्ञासँ बड़का घरमे छेद आओर छोटका घरमे दरार भऽ जायत। आमोसक पोथी 6 अध्याय तकर 11 पद एहि बातक अभिव्यक्तिकरण करैत अछि। ऊँचा नीचा महान और छोटका सब केओ असरियाक दासत्व में गेल छलाह बा हुनका सबके जाय पड़लनि। एहि बातक भविष्यवाणी सेहो कयल गेल छलैक आर ई बातक भविष्यवाणी पूर्ण भेलैक जे भविष्यवाणी हुनका द्वारा कयल गेल रहनि। की घोड़ा के चट्टान पर धोकतेक, की केओ एहन स्थान पर बैल सँ जोतल जेताह जतऽ अहाँ सभक न्याय के जहर में और धर्मक फलकक कड़वा फल में बदलि देने छथि। एहि बातक हमरा लोकनि आमोसक पोथी 6 अध्याय आ तकर 12 पद में पढ़ैत छी। की घोड़ा चट्टानक ऊपर धोकतेक, एकटा प्रश्न चिन्ह अछि। आ जँ अहाँ कहियो पहाड़ी प्रदेश में घोड़ा के पाछा में बैठ के जतऽ बहुत पैघ पैघ चट्टान अछि, अहाँ जानै छी जे ओहिठाम घोड़ा खसि सकतैक, अर्थात ओहिठाम घोड़ा खसि सकै छै आर गिर सकै छै। एकटा युवाक रूप में हम सेनाक एहि तरहक में बातक देखने छलहुँ हेँ, एहि तरहक बातक प्राकृतिक रूप में एहि बातक अवलोकन कयने छलहुँ हेँ। दोसर गप में एहि बातक अनुभव स्वयं अपन आँखिसँ कयने छी। हमरा सब एक रोज बाहरी सुरक्षाक ड्यूटी पर गेल छलहुँ हेँ आर हम एकटा बड पैघ लाल घोड़ा पर सवार, अर्थात लाल घोड़ा पर सवार भऽ गेल छलहुँ हेँ आ जतऽ हम घोड़सवारी कऽ रहल छलहुँ हेँ ओहिठामक भूमि बड पथरीली छलैक और चट्टान सेहो छलैक आ हमर घोड़ा पिछड़ा कऽ खसि पड़लक, अर्थात पिछुड़ कऽ खसि पड़लैक आ तकर परिणाममे ई भेल जे हमर पैरक लगमे खसि पड़ल आ तकरा बाद हम बड कठिन परेशानीमे पड़ि गेलहुँ हेँ। हाँ, लोक सब ओहिठाम छलाह, ओ आबि कऽ हमरा बचौलथि। ई बड स्पष्ट अछि किएक तऽ परमेश्वरक भविष्यवाणीमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी कि अहाँ चट्टानक प्रदेशमे घोड़ाके नहि धोका सकलहुँ हेँ आर हम एहि पुरान लाल घोड़ा पर चढ़नाइ आ तकर सवारी करनाइ बड़ नीक बुझैत छलहुँ हेँ। लोक सब सेहो एहि बातक मानैत छलाह कि हम बड़ नीक सवार छी। परिणाम हमरा लोकनि देखलहुँ हेँ। घोड़ा के चट्टानक ऊपर धगौनाइ कतेक कठिन गप थिक, अर्थात घोड़ा के चट्टान पर धगेनाइ आसान गप नहि थिक, किएक तऽ ओ सब पिछुल कऽ खसि जाइत अछि। हमरो सब अपन जिंदगी में जँ सावधान नहि रहब तऽ एहि तरह पिछुल कऽ हमरो सब खसि सकलहुँ हेँ, किएक तऽ हर बातक लेल परमेश्वर सावधान कऽ रहल छथि, अर्थात बता रहल छथि कि अहाँ सब गोटेक सावधान रहबाक जरूरत अछि। अहाँ चट्टानक ऊपर जा सकलहुँ हेँ जँ अहाँ सावधान रहब, अन्यथा अहाँ नहि जा सकलहुँ हेँ आ नहि ओहि पर घोड़ा दौगा सकलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ परमेश्वरक न्यायक नहि बदलि सकैत छी। केओ नहि बदलि सकैत छथि, किएक तऽ परमेश्वरक धार्मिकताके ओ कहियो कमजोर नहि कऽ सकैत छथि। हुनक अपन आदमीक संगे सर्वदा नीक काज करताह, एहिमे सत्य असक नहि आ नहि एहि बातमे कोनो एको रत्ती असत्य अछि। इसराइल सेहो ओहि बातक कयने छलाह जे खाहलेमे ओहि बातमे होइत छलैक आर आचार विचारमे इसराइली सभक रहल छलाह, ओ इसराइलक पापक इंगित करैत अछि। आमोस हुनका सभक बाजि रहल छलाह, अहाँ तऽ बड मूर्खतापूर्ण काज कयने छलहुँ हेँ आ जेना कि हम अपन एहि बातक बताबऽ जा रहल छी, एहि बातक बता सकैत छी, तहनो बाजि रहल छथि कि सावधान भऽ जाउ, परमेश्वरक न्याय आबि रहल अछि। सबके सावधान रहबाक जरूरत अछि, किएक तऽ परमेश्वर न्याय करऽ जा रहल छथि। आ जेना कि हम एहि बातक पुरना घोड़ाक सवारी कऽ के कयने छलहुँ हेँ, एहि बातक अनुभव अहाँ बा हम बा केओ कऽ सकैत छी। प्रभुक एकटा महान दास एहि बातक अपन अभिव्यक्तिमे बजने छथि, अपन जिंदगीक अनुभवके बतौने छथि। अहाँ जे व्यर्थ बातमे अभिमान करैत छी और कहै छी जे हम अपने बल पर सँ करनाइ आरम्भ कऽ देने छलहुँ हेँ, कऽ नेने छलहुँ हेँ, से अहाँके लेल उचित गप नहि भेल। श्रोता मित्र, केओ नहि बाजि सकैत छथि कि हम अपने बल पर ई काजके कयलहुँ हेँ। जँ परमेश्वर अहाँके ज्ञान नहि देने रहितथि, जँ परमेश्वर अहाँके समांग नहि देने रहितथि, तहन हम बिनु समांगक कोना कोनो काजक कऽ सकलहुँ हेँ। परमेश्वर सब ठाम विद्यमान छथि। आमोसक पोथी तकर 6 अध्याय तकर 13 पद एहि बातक कहैत अछि। आ जँ व्यर्थ बात में अभिमान करैत छी और कहैत छी कि हम अपने बल पर सँ करनाइ अर्थात कऽ नेने छलहुँ हेँ, कि हम अपने बल पर कोनो काज कऽ सकैत छी? हम बाजब जे नहि कऽ सकलहुँ हेँ। जेनाकि एहिठाम पवित्र पोथी में लिखल गेल अछि आरो अपन बातक बतावल गेल एहि विधा में बाजने छथि जे ओ अपन महिमाक अर्थात अपन परमेश्वरक महिमाक बतौने छथि कि हुनक महिमाक बिनु अहाँ अपन जिंदगीसँ अपन देहीसँ कोनो काज नहि कऽ सकलहुँ हेँ। राजा यरोबाम द्वितीयक काल में सामरियाक मजगूत कयल गेल छलैक, मुदा तकरा बाद असरिया के राजा के जहने ओहि ऊपर चढ़ाई भेलैक तहन ओ कमजोर भऽ गेलाह, अर्थात हुनका ऊपर इसराइली के ऊपर हुनक राज भऽ गेलनि। ओ सब हुनका अंदर में लऽ जाबल गेलाह, अर्थात ओ सब हुनक सब दास बनि गेलखिन। हे इसराइलक घराना देखियौक, हम अहाँक विरोध में एक जातक ठाढ़ करब जे अहाँक हमातक घाटीसँ अराबाक नाला धरि सताबैत रहत। सेनाक परमेश्वर यहोवा के यह बानी छनि। आमोसक पोथी 6 अध्याय तकर 14 पद एहि बातक कहैत अछि। ओ सब अहाँक हमात में प्रवेश करऽ में रोकताह और ई बात समस्त बात में ई सीरियाक घराना धरि जाइत अछि जे हमात सीरियाक मुख्य नगरी छल। हमातक घाटी सँ लऽ कऽ अराबाक घाटी धरि अर्थात नाला धरि नीक अनुवाद होइत अराबाक नदी धरि, किएक तऽ ओहि काल में एहि तरहक अनुवाद होइत छलैक। मुदा आजुक युग में ओहि बातक बुझबाक लेल एहि तरह बाजल जा सकैछ। हे इसराइलक घराना देखियौक, हम अहाँक विरोध में एक जातिके ठाढ़ करब जे अहाँक हमातक घाटीसँ अराबाक नाला धरि सताबैत रहत। सेनाक परमेश्वर यहोवाके यह बानी छनि। एहि तरह हमरा लोकनि आमोसक पोथी में एहि बातक देख रहल छी कि परमेश्वर समस्त बातक लेल बड आरामसँ बता रहल छथि कि अहाँक संगे की होबयवला अछि, अर्थात इसराइलीक संगे की होबयवला छनि। अराबा एकटा नदी अछि जे यर्दन नदीक दोसर सिरा में बहैत अछि आ जे नदीक मृत सागर में जाकऽ समाप्त भऽ जाइत अछि, अर्थात अपन अंतिम पड़ाव पर ओ एहि तरह आबैत अछि। परमेश्वर बाजि रहल छथि, एहि समस्त पैघ भूमि पर कयल गेल दुश्मन इसराइल में प्रवेश करताह। हुनक प्रवेश देशक उत्तरी सिरासँ होइतनि। ओ दुश्मन बेन हदद नहि होइतनि जे सीरिया के छलाह, अर्थात जिनक गाम सीरिया रहनि, जे ओतऽ के रहऽवला छलाह। हमरा लोकनि एहि बातक एहिठाम देखै छी। मुदा ई तऽ असरियाक राजा छलाह जे इसराइली सभक अपन दास बनाबऽ हुनका सभक दास में लऽ गेल छलाह। एतद हमरा लोकनि हुनक तैयारी के विषय में एहिठाम देखै छी। एहि तरह इसराइली सब अपन पापक कारणे दासत्व में गेलाह। प्रभु परमेश्वरक इच्छा नहि रहनि कि इसराइली सब दासत्व में जेता बा जायक, मुदा हुनका सभक अपन अपन पापक कारणे, राष्ट्रीय पापक कारणे सब गोटे के दासत्व में जाय पड़लनि। एतद एहिठाम हमरा लोकनि एहि तरहक विधा में आजुओक युग में बहुत लोकक एहि तरहक विधा में रहैत उमकैत देखैत छी। लोक अपन विधा में ततेक उमकैत छथि जे हुनका लागैत छनि कि हमरासँ बेसी आर केओ विद्वान नहि छथि आ जे किछु हम सीखैत छी वा बाजैत छी वह सबसँ उत्तम अछि। बहुत बेर लोक अपन ज्ञानक ऊपर घमंड करैत छथि। खोज किछु कऽ लैत छथि तऽ ओ कहैत छथि कि अमुक बात जे पवित्र पोथी बाइबिल में लिखल गेल अछि ओ उचित नहि अछि, अर्थात सत्य नहि अछि। एहि बातक कोनो सात्विक प्रमाण नहि अछि, एहि बातक केओ प्रमाण नहि कऽ सकैत छथि। मुदा परमेश्वरक पवित्र वचन एहि बातक बाजि रहल छथि कि अहाँ असरियाक राजाक अधीन में भऽ जायब। आ हमरा लोकनि एहि भविष्यवाणी के पूर्ण होइत हुनके काल में देखैत छी सब केओ असरिया के राजा के अर्थात असरिया राजा के अधीनस्थ चलि जाइत छथि दासत्व में, कोनो ओतऽ जाकऽ आनन्द मनेबाक लेल नहि, मुदा दुख उठेबाक लेल। एतद हमरा लोकनि परमेश्वरक ओहि विधाके देखै छी जे कालांतर में मनुख के बड कमजोर कऽ दैत अछि। आजुक युग में, जाहि युग में अहाँ बा हम अखन जीवित छी, आजुक युग में अरावाक घाटी अछि, अरावा के नदी अछि जे यरदन नदी के दोसर सिरा में बहैत अछि। ई तऽ भौगोलिक पृष्ठभूमि अछि, किएक तऽ जे बात पवित्र पोथी बाइबिल में लिखल गेल छल वा लिखल गेल अछि, ओहि बातक अहाँ प्रमाण एखनो देख सकलहुँ हेँ, किएक तऽ परमेश्वर ओहि बातक प्रमाण रखने छथि। अर्थात अपन जिंदगी के अंतिम पड़ाव पर सब गोटे के तैयार रहबाक अछि, किएक तऽ सबके प्रभु में सबटा बातक देखबाक अछि, अर्थात हुनक न्याय के सामना करबाक अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ से पुनः भेंट हैत। जेना अहाँ सब लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँ सबहक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।